आ धिया पुता जे पढ़ै छै ओकर जे सरस्वती पूजा के चंदा लगतै से के देतै आ वएह हनुमान अथी मे गेने से भगवान बेटा बेटी पढ़ि लेतै सब चीज हनुमान बाबा पूरा करते टेंशन नहीं ले वएह आबि के पढ़ा देतै की कहै छै जाइत कला खडर खडर कथी कहै की छै कहै छियै अहाँके आँखि नहि यऽ दिमाग नहि यऽ ई कोन मारिये टोपी पिन्हने छियै हँ हनुमान आराधना मे टोपी पिन्ह के लोक जाइ छै एकटा अथी सिंगार लऽ कऽ जेबै ने हम जाइ छी तऽ हमरे दिसन लोक ताकैत रहै छै जो बक लेलहा की कहै छी कहू ने जल्दी ये धिया पुता के पैसा दिअ पड़तै ने छोड़ी के याय सरस्वती पूजा के सरस्वती पूजा सब महीना जे दै छियै पैसा से कथी छी सब महीना दै छै तऽ सरस्वती पूजा के पैसा दियौ तऽ पढ़ाई के पैसा दै छै तऽ तोरा मे हम नहि सकै छियै ओते हम अथी करै लए ए घुरलियै कि नहि घुरलियै अतऽ या पहिले कथी चाहिए टीवी फीसी जे करू से कथी असगरे हम करू हमही ने जन्मेने छियै सब भार हमरा पर थोपारि दै छै आ श्री सीताराम श्री सीताराम कहै छै ओहिसँ दिन गुजर चलि जेतै एकरा कहै छै छोड़ी के पढ़नाइ छोड़ा दै आब तऽ हे मुँहे का नक्शा चेंज कर देबऽ हमे एते पैसा देलियै जते कमाए के आनलियै सब छोड़िए मे जाइ सब छोड़िए एते कतौ ई काम छोड़ू आ विदेश जेबै तऽ विदेश जाउ आ नहि जेबै तऽ अथी करू गाम घरमे काम करू हम बजरंग बली के पूजा करना नहीं छोड़बो बरू हम तोरा छोड़ देबो से कह हमरा देलियो मुँह मे हुरैट के हम मारि देबै मुँहमे हमरा हुरैट। छोड़ि दै छै कतौ जाय लगत एना किछो से किछो कहाँ जे छोड़ी पार्वती के कने गेली गे आय अखनी छौ तऽ बदल ना है छौ आ चल जेतौ तऽ घोंघा गाल फुटतो हमरा लग में ई दे ऊ दे महीना महीना जे पैसा दै छियो से कोन पैसा छै ओय उ स्कूल फीस दै छियै ना स्कूल फीस दै छै आँय? पढ़ाई के फीस की तऽ स्कूल फीस भेलै तऽ उ नहि भेलै चंदा हाँ, गौ, चंदा गौ। अलग से देल पड़ै छै कते पैसा लगता 500 500 सब देलकै ने 500 के लोन सब देलकै ने कोनो हमरे टा देलियै दुईटा एना के बुनिया के पुरिया नेने आबै छै कथी तही अहीं के उझेल के से मुंह में के धऽ देत दए दियै अथी सिरौनी तर में 150 टका छै दए दियै 150 नहि 500 के लगेने छै चंदा 500 रुपया लगतै पूरे पैसा 500 150 रुपया के दै हाँ छै कहे हमर बाबू गरीब छै होलमान आराधना गरीब नहि बुझै छै ताहि दुआरे कहै छी कमाओ हनुमान आराधना मे जाइ छियै तऽ कएटा टका होइए होइए ताहिसँ दिन गुजर जेतै धिया पुता पढ़ि लिख लेतै ताहिसँ नहि पढ़तै लिखतै ओ छोड़ू आ पेट में ही छोड़ी औंकरिए रहो तहिया से गुजर बसर केना के चली सब होलमान बाबा कते दिना नहि धिया पुता पढ़ै लिखै छलै पैसा टका नहि खर्चा होइ छलै कम बेसी मे अपन गुजारा चलै छलै आब पढ़ै वाला भेलै आब बेसी टका खर्चा होइ छै आब चाही ने टका 500 टका नहीं लगे छै ये एक बेर 500 लगै ये छै चल तो चल हमर संगे स्कूल सर से बात कर लिए 500 टका नहीं लगै छै एक बेर एकरा संगे स्कूल चल हम जाओ किया जेबै अहाँ जाउ ने हम किया जेबै मम्मी तो पूछे छै 500 टका लगै तू कहै छी डेढ़े सौ दै ले तऽ तू चल ना हमर संगे सर से पूछ लीहे हम झूठ बजै छी कतऽ यै दियौ ने 500 टका में कनिया घटा के दही ना नहि देबै एकोटा टका घटा कऽ नहि लेतै जे धिया पुतामे ओतऽ रूल लगेने रहै छै मास्टर सेहा नहि लेतै पढ़े में तो सीधे साढ़े बाईस छी आ खरी हमरा चल मांगी ने छौ बजे अखनी मांगी ने दियौ ने ये पूरे 500 हाँ पूरे 500 एक रतना खोर ने कनिया अरे हमर बाबा जे छै ने हमर पप्पा जे छै सर हनुमान आराधना में काम करे छै बुझलियै भगवाने के भक्ति करे छै तऽ सरस्वती माता के चंदा जे छै ने से से कथी कथी से कथी से सुनै कनिया देबै ए, भगवान के आराधना में से कथी से बुझि लेता आँय पैसा निकालू पहिले पैसा निकालू ने ये दियौ ओकरा पैसा दियौ पहिले आ दूध वाला देलकै 600 टका सिरहनी तर में छै 300 टका दए देबै लान मम्मी 500 टका जल्दी 600 टका छै सिरहनी तर में 600 टका छै ताहिमे से 300 टका दए दिअ 300 राखिया ना हम 500 लेबै 300 नहीं लेतै स्कूल में धिया पुता जा जा कहै छै से अच्छा 500 धिया पुता नहि स्कूल में ओते के चंदा लगेने छै दियैया पड़ै छै आ कह दिए मास्टर साहब का हम प्रसाद ले लेबो एक पौआ से जे कम देलको बुनिया तब हम तोरा देखा देबो कहाँ जेबै जेबै ने हाँ तऽ जायब ने तऽ देत अहूँ के ने प्रसादी 400 टका से हेतै दए दिया ना हम 500 लेबै कहलियौ ने कोन किच किचहा छियै क्या ने गेलियै जाउ छै ने सिरौनी तरमे हम दऽ देबै जाउ काम छै 600 टका के तीन जगह राम झुंगी बिया आनबे कहै छै तऽ तऽ अखनी जाइ छै ने होला हनुमान आराधना मे ओनहर से 500 टका कमा के लऽ के आबै के हनुमान आराधना में पैसा टका कमाए छै तऽ जाइ छै किया तऽ भक्ति करे छै भक्ति तो घरे काम करै नहि नहीं ई काम देते भगवाने काम देते हमरा की। अच्छा आ धिया पुता बहु जे करने छै तकरा कथी बसिया लगा दियौ ने तऽ। तऽ भीख मांगे ले जाइ दोसर गोटे ना अन्न दाना नहि भेटै जाओ। हनुमान बाबा के दया से हमरा घर में की नहीं छै, भात नहीं छै कि दालि नहीं आ छै। अखनी 500 टका खातिर एते खिच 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 करै छियै की नहि कम यऽ तऽ। छोड़ दे मम्मी। 450 टका ले लियो। 500 टका लेबै। निकल जो।